मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी मैथिली रचना लऽ कऽ अपना मैथिली स्नेही चैनल पर यूट्यूबके माध्यमसँ। एहिसँ पहिले हम जे भी रचना रखलहुँ हँ सब रचना अहाँ सबके नीक लागल आ पसिन पड़ल, तऽ आइ विचार भेल, आइ 10 जून 2022, आइ विचार भेल जे फेर अहाँ सभक समक्ष किछु नव चीज राखल जाय। तऽ साहित्यिक यात्रामे आइ कथा यात्रामे हम अहाँ सभक समक्ष कथा यात्रा लऽ कऽ आयल छी। कथा यात्रामे आइ अपना मैथिली साहित्यके लब्ध प्रतिष्ठित साहित्यकार श्री हरिमोहन बाबूके एकटा रचना छै, ई रचना हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। रचना कनि पैघ छै तऽ गपशप आइ कम, पहिने रचना लेल जाउ। रचनाके शीर्षक छियै पंडित जी। पंडित जी एहि रचनाके शीर्षक छियै आ पंडित जीके जीवन चरित्र जे छै से एहि पूरा रचना पर अहाँ सबके दृष्टिगोचर हैत। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। जखन पंडित जी के निमंत्रण पत्र भेटलनि तऽ आंगनमे पंडिताइनके कहलथिन, एहि कागतक अर्थ बुझै छियै? एकर अर्थ छै केहुनिया खाजा आ डेढ़ सेरा मुंगबा। पंडिताइन मुँह ताकऽ लगलथिन। पंडितजी बजला, मधुबन डेढ़ीमे उपनयन छै। कुमरमसँ रातिम पर्यन्त पंडित लोकनिक डेरा छै रहतनि। चारू दिस भिक्षजीक मधुर आयत। विद्यार्थी खवास जोड़ि कऽ उपाइत भेटत। ओ सब कथीमे कथीमे आनब? बड़का पेटीके अजबारू। पंडिताइन चिन्तित होइत बजली, बड़का पेटी तऽ दर नहि अछि, कब्जा ओकर भंगठल छै। पंडीजी कहलथिन, कोनो चिन्ता नहि, पाढ़ि लऽ कऽ बान्हि दियौ। ताला कुंजी हमरा ठीकसँ लगबो नहि अबैत अछि, खुलता रहत तऽ अपने हाथसँ धरब उसारब। ओना ताला फोलक हेतु बारम्बार विद्यार्थीके काज पड़त। पुनः स्त्री पियौन लागल साड़ी, स्त्रीके पियौन लागल साड़ी देख बजला, आब ई साड़ी पानिभरनीके दऽ देबै। विदाइमे एक थान मलमल भेटबे करत, ताहिमेसँ चादर हम अपना लेल काटि बाँकी अहाँके दऽ देब। आब अहाँके भाग्य जे ओहिमेसँ जाटा साड़ी बारय। पंडिताइन प्रसन्न होइत पुछलथिन, कहिया जेबैक? पंडितजी बजलाह, आइ दिन कहाँ छैक, परसू कुमरम, काल्हि संध्याकाल धरि ओहिठाम पहुँच जयबाक हमरा अछि। अजुके उखामे यात्रा करब सएह नीक रहत। पंडिताइन पुछलथिन, विद्यार्थी खवासमे ककरा नेने जेबै? पंडीजी कहलथिन, विद्यार्थीमे छकौड़ी लाल बेस होशियार अछि, ओकरा टिकटो कटबऽ अबैत छैक, लालटेनो लेसऽ जनैत अछि, आओर खवासमे ठिठराके बजा पठबैत छियै। ओ रहत तऽ भरि घर पेटी उठा सकत। केवल एकेटा अपैत अछि ठिठरामे जे बड़ खाधुर अछि। किन्तु ओहिठाम की कोनो हमरा अपना दिससँ जे खुआबऽ पड़त जे डाँड़ लागत? ताबत छकौड़ी लाल दोकानसँ फिरल अयलाह। कहलथिन, गुरुजी, चीनी तऽ उधार नहि देलक, पछिला कैँचा मँगैत अछि दोकानदार। पंडीजी कहलथिन, सार, राखह अपन चीनी, ओहि लऽ कऽ अपन तेरहाके ओ श्राद्ध करिहऽ। हँ, आब तो तोँ मधुरक खानेमे जा रहल छी। हँ रौ, आब तऽ मधुरक खानेमे जा रहल छी। ओ एक चुटकी चीनी तौलके पुड़ियामे देत आ ओहिठाम तऽ आँजुरक आँजुर चीनी भेटत। छकौड़ी लालक जी चटपटाय लगलनि। पुछलथिन, कतहुसँ न्योत आयल छै की? पंडीजी कहलथिन, हँ, साधारण स्थानसँ नहि, रजवाड़ासँ। कतेक भोज खेबह? जा, ठिठराके बजा लाबह गऽ। छकौड़ी लाल नचैत विदा भेला। पंडीजी अपना स्त्रीके कहलथिन, एखनसँ चीज वस्तु सरियाबऽ लागि जायब, नहि तऽ हड़बड़ीमे कोनो वस्तु छूटि जायत। पंडिताइन क्रमशः सब वस्तु जुटाबय लगली। पाग, डोपटा, चपकन, बटुआ, पूजाक झोरी, आसन, खराम, लोटा, डोरी आदि समस्त प्रयोजनक वस्तु एकत्र कयला उत्तर पंडितजीके पुछलथिन, देखियौ तऽ किछु छुटलैक तऽ नहि? पंडीजी सब वस्तु तजवीज करैत बजलाह, असले वस्तु तऽ छूटि गेल, नोसि कतऽ अछि? पंडिताइन दौड़ कऽ नोसदानी लऽ अयली। पंडीजी एक चुटकी नोसि नाकक पूरामे दैत बजलाह, इएह तऽ शास्त्रार्थमे टेक राखत। हँ, एकटा आओर वस्तु छूटि गेल। सबसँ मुख्य वस्तु, बुझू तऽ की? पंडिताइन कहलखिन, हमरा ध्यानमे तऽ नहि अबैत अछि। पंडीजी, अहाँके ध्यानमे आयत कोना? भरि जन्म तऽ पटुआके झोर भात खाइत खाइत दिन बीतल। जीवनमे कहियो मिष्टान्नसँ इच्छापूर्ण भोजन तऽ भेल नहि। नाव जाउ, कंतोर मे से भोजन भस्म चूर्ण नेने आउ। ड्योढ़ी पहुँचला उतर पंडीजी डेराके पुरनका पंडीजीके डेरा पुरनका फीलखानामे पड़लनि। ओहिमे 3टा पंडित आओर रहथि, वैदिक जी, मीमांसी जी आओर न्यायायिक जी। 3टा पंडीजी पहिनेसँ छलखिन। जखन पंडीजी पहुँचला तखन मीमांसक ओ न्यायायिकमे शास्त्रार्थ छिड़ल रहनि। मीमांसक पक्ष रहनि जे कर्मक फल स्वतः भेटैत छैक। न्यायिक कथ्य रहनि जे नहि, कर्मक फलदाता ईश्वर थिका। हँ, एहिपर घोर विवाद चलि रहल छल। शास्त्रार्थक गन्ध लगैत देरी पंडीजी ओहिठाम जा पहुँचला। ई पहुँचते अपन वेदान्तक मत प्रतिपादन करय लगला। सर्व मिथ्या, सर्व मिथ्या। न्यायिक तर्क करैत कहलथिन, सब किछु मिथ्या थिक तऽ अहूँ मिथ्या, अहाँ जे कहै छी सेहो मिथ्या। वेदान्ती जी बजला, हम अहाँ दुनू गोटा मिथ्या, जे किछु कर्म हमरा लोकनि करै छी से सबटा मिथ्या थिक, से सबटा मिथ्या थिक, यानी ओ झूठ छियै। ई सुनिते मीमांसक कान ठाढ़ भऽ गेलनि। बजला, जखन सब कर्म मिथ्या थिक तखन धर्म और अधर्म मे भेद की रहल? पंडितजी वीरासन लगा बजला, धर्म अधर्मक केवल व्यावहारिक सत्ता छैक, परमार्थिक दृष्टिसँ केवल ब्रह्म मात्र सत्य थिका। ब्रह्म सत्यम जगन मिथ्या। हँ, सम्पूर्ण संसार प्रपंच थिक। आ वेदांती जी के न्यायिक और मीमांसक दुहू गोटा मे बजरि गेलनि ई बात, मतलब दुनू गोटा मे पछड़म पछड़ा शुरू भऽ गेल शास्त्रार्थ मे। मीमांसक पुछलथिन, का नाम व्यावहारिक सत्ता, व्यावहारिक सत्ता ककरा कहै छियै? न्यायिक पूछि बैसलथिन, ब्रह्मणं किं लक्षणम, ब्रह्मक लक्षण की? छकौड़ी लालके भाय होमय लगलनि जे आब कदाचित अपन गुरुजी परास्त नहि भऽ जायत। वेदान्ती जी पहिने अपन नाकक दुनू पोरामे भरिगरहा चुटकी नोसि कोचलनि, तदुपरांत प्रश्नक उत्तर करबाक हेतु खखसि कऽ एकदम बिल्कुल ठीक भेला। तावत व्यावहारिक सत्ता स्वयं साकार रूपमे पहुँच गेलनि। 4 चंगेरा मधुर जलपानक हेतु आबि गेल। समस्त पंडित विद्यार्थी ओहि दिस साकांक्ष भए गेला। आब निराहार ब्रह्मक सत्ता के के देखैत अछि? सत्य मिथ्या लऽ लऽ के शास्त्रार्थ उठल छल से मधुरेण समापित पर भऽ गेल। पंडितजी विद्यार्थी ओ खवास के जल लाबक हेतु इनार पर पठौलथिन आ अपने कोठरी मे आबि चंगेराक ऊपर सँ पात हटौलनि। हृदय गदगद भऽ गेल उठलनि। 5 प्रकारक मधुर, अमृति, बालूशाही, लवंगलता, गुलाब जामुन आ मेही दानाक लड्डू, प्रत्येक 5-5 टा, तकर नीचाँ 3 टा सोहारी, तरमे आलू, भाटा, सीम आओर ओलक अचार, एक बासनमे दही, एक बासनमे चिन्नी। पंडितजी पेटी फोलि कऽ सबटा मधुर, अचार ओ चिन्नी ओहिमे धऽ रखलनि। तदुपरांत ओकरा पाड़िसँ नीक जकाँ बान्हि देलथिन। केवल सोहारी तथा दहीक बासन आगाँमे लऽ कऽ बैसला। तावत विद्यार्थी खवास जल लऽ के पहुँच गेलनि। पंडितजी अपना खयबा योग्य मोलायम मोलायम सोहारी बीछ कऽ पात पर रख धेलनि आ ऊपरसँ छलिगर दही काछि कऽ लऽ लेलनि। शेष विद्यार्थी खवासक हेतु छोड़ि देलथिन। इच्छा भेलनि जे कोनो मधुरो लितहुँ तऽ नीक होइत, परन्तु मोनके रोकलनि, नहि, यदि अपने लेब तखन सबके देबऽ पड़त, ताहिसँ बरु चिनिए लऽ ली। परन्तु सेहो जी नहि सहलनि। एहिठाम खा लेब तऽ गामपर की नेने जायब, आर ओहिठाम तऽ बिन कैँचे देत नहि बनिआ। अगत्या पंडीजी सोहारिए दहीपर नैवेद्य काटलनि। 2-4 कर खेला पर जीभ चटपटा लगलनि जे कोनो अचार खैतहुँ, परन्तु कोन अचार बाहर कयल जाय, सब तऽ लैए जेबा योग्य अछि, कोनो दूर होबयवला तऽ अछि नहि। तृष्णा भेलनि जे कनेक सीमवला चाखी, परन्तु समसद्धि बेचनी बुद्धि परामर्श देलकनि जे विद्यार्थीके एखन पेटी फोलऽ कहबनि तऽ उचित नहि, आओर सीमक अचार हम अपने खायब तऽ छकौड़ी लाल खेता, चिठरो खायत, एहिठाम सबटा सठि जायत, तखन गाम की जायत। परन्तु किछु चटकारो तऽ भेल ताकय, नहि तऽ घोटायत कोना। पंडीजी ठिठराके कहलथिन, जो भंडार घरसँ नून आ मरचाइ मंगने आ, देखिहें 3 टा हरियरका मरचाइ नेने अबिहें। विद्यार्थीके मधुर अचार देखल तऽ रहनि, किन्तु मंगबाक साहस तऽ विद्यार्थीके भेलनि नहि। ओहो पैर धो कऽ चुपचाप दही सोहारी सानय लगला। जखन ठिठरा मरचाइ लऽ कऽ पहुँचल तखन पंडीजी बजला, वाह, दहीक संग हरियरका मरचाइके योग भऽ जाय तखन आओर की चाही। हँ, तोहूँ अपन हिस्सा लऽ जो, गाम पर रहितह तऽ मड़ुआके रोटी खाइतह, एहन मोदगर सोहारी कतऽ भेटतौ। आ आइ तोहूँ भरि पेट घिबही सोहारी खा कऽ जन्म सार्थक कऽ ले, जीव ले अपन जिनगी रे ठिठरा। पंडीजी सुति कऽ विद्यार्थीसँ थकनी दूर कराबऽ लगला, परन्तु 2-4 चोटमे लोहछि उठला। छगौरी लालके डटैत कहलथिन, तोँ मुक्की लगबै छह कि मुक्का? हरमुंठ जकाँ चोट लगा देलह, आइ कथीक बदला तू हमरासँ सतबैत छह? एतबहिमे भोजनक हेतु एकटा चंगेरा उपाइत भंडार घरसँ पहुँच गेलनि। पंडीजी हड़बड़ा के उठला, छकौड़ी लालके कहलथिन, लालटेन तेज करऽ। पुनः पंडीजीके ओहिठामसँ साहक हेतु बज पुनः अपन विद्यार्थीके ओहिठामसँ साहक हेतु बजलाह, जा ठिठराके लऽ कऽ जा भण्डार घरसँ थोड़े करूक तेल सेहो माँगि आबह आओर कहिहक जे गुरुजीके मालिश करबनि। विद्यार्थी खवासक गेलापर पण्डितजी योग भोज्य पदार्थक निरीक्षण करय लगलाह। ओकरा दू वर्गमे विभक्त कयलनि, रक्षणीय आ भक्षणीय। रक्षणीय आओर भक्षणीय, ककरा राखल जाय आ ककरा भक्षण कयल जाय। प्रथम कोटिक वस्तु अदौरी, दनौरी, तिलौरी, पापड़, घृत, मसाला पेटीक मध्य स्थान पौलक। द्वितीय कोटिक वस्तु चाउर, दालि, नोन, तेल, आलू, भाँटा चंगेरामे रहल। परंतु मेही कनक जीरा दाना देख कऽ पंडीजी के जी कचोटऽ लगलनि। एहन बढ़िआँ गमकौआ चाउर गाम पर कहाँ भेटत? ई खीर बनेबा योग्य अछि। ई विचारि कऽ ओ पंडीजी ओकरो पेटिएमे राखि देलनि। तावत विद्यार्थी खवास पहुँच गेलथिन। पंडीजी बजला, हौ, सीधा दऽ गेल अछि, किन्तु एखन तऽ भानस करबाक प्रयोजने नहि। की रौ ठिठरा, भूख तऽ नहिए हेतौ ने? पंडीजी बजला, हौ सीधा। परन्तु ठिठरा तऽ रोषमे पड़ैवला व्यक्ति छल नहि। कहलखिन, मालिक, भूख किया नहि रहत? राति बड़कीटा होइत छैक, 4टा फुलकीसँ हमरा सबके की हैत? ओ तऽ कखन ने पेटमे बिला गेल। पंडीजीके पश्चाताप होमय लगलनि जे कियाक एहन व्यक्तिके नेने एलहुँ। विद्यार्थीके पुछलखिन, की हौ छकौड़ी लाल, तो अपन हाल कह। छकौड़ी लाल बजला, जखन जखन हम सामग्री प्रस्तुत जखन सब सामग्री प्रस्तुत छैके तखन हमरा भानस करबामे की लागत? ठिठरा आँच पजारो गो होइत की देरी लगतैक? विद्यार्थीके एहि तत्परतासँ गुरुके प्रसन्नता नहि भेलनि। मनहि मन खिसियाके बजला, बेस, तखन भानस करऽ गऽ, किन्तु अरबा चाउर दऽ गेल अछि से तऽ हमरा पचत नहि, कोनो दोकानसँ उसना चाउर लऽ आबऽ। ई कहि पंडीजी एकटा दुअन्नी ठिठराके आगाँ फेक देलथिन। ठिठरा बाजल, मालिक, एहि रातिके दोकान कहाँ खोजने फिरबै हम? पंडीजीके क्रोधाग्निमे घृत पड़ि गेलनि। डाँटिके कहलथिन, नमक हराम, एहि खातिर तोरा हम एतऽ अनलियौ, बात बनबैत छेँ? चल, हम अपने दोकान देखा दैत छियौ तोरा। ई कहि पंडीजी ठाढ़ होबय लगला कि तावत वैदिक जी पहुँच गेलथिन ओहिठाम। पंडीजी सिटपिटा गेला। छकौड़ी लालके कहलथिन, जा ठिठराके तूही लऽ कऽ जाहो, बुझलह कि नहि? वैदिक जी पुछलथिन, कतऽ लऽ जा रहल छथिन? पंडीजी असली बातके छिपबैत बजली, की कहू, ई खवास महा अनभुआर अछि, किछु गमल बुझल नहि छैक, निकासो देखेबाक हेतु विद्यार्थीके संग लगाबऽ पड़ैत अछि। ई कहि पंडीजी बल हँसी हँसऽ लगलाह, किन्तु मनमे भयो होइत होमऽ लगलनि जे कदाचित वैदिक जी एहिठाम बैसल रहि गेलाह तऽ थोड़बे कालमे रहस्योद्घाटन भऽ जायत। हिनका कोनो तरहक एहिठामसँ कोनो तरहे एहिठामसँ टारक चाही। ई विचारि पंडीजी कहलथिन, हम तऽ अपनेके ओहिठाम जायके लेल छलहुँ, बल्कि ओहिठाम चलबे करै छी, अपनेक डेरा देख लेब। ई कहैत पंडीजी उठि विदा भेलाह आ कोठरीक जिंजीर बाहरसँ बन्द कऽ वैदिक जीके पाछाँ चललाह। देखियौ पंडीजीके अपन मतलब कतेक इंतजामी छथिन। वैदिक जी कोठरीमे वैदिक जीके कोठरीमे पहुँचके पंडीजीके आँखि चोन्हिया गेलनि। एकटा बड़का परातमे रंग बिरंगक मनोहर मधुर ओ मोरब्बा, सोना चानीके बरक लपेटल गम गम करैत। पंडीजी मुँह विदीर्ण भऽ गेलनि। वैदिक जी हुनका हुनक मनोभाव बुझि कहलथिन, हमरा आइ एकादशी अछि, तेँ ई सब फलाहारी वस्तु आयल अछि। पंडित जी विषादपूर्वक बजलाह, वाह, फलाहारक तऽ एहिठमा अपूर्व विन्यास अछि यौ। हँ, वैदिक जी कहलथिन, हँ हँ, फलाहारी लोकनिक हेतु एहिठाम विशेष रूपसँ व्यवस्था कयल गेल छै। बनारसक सबसँ नामी कारीगर मंगायल गेल अछि। ई सब वस्तु ओकरे बनायल अछि। वैदिक जी नमूनाके तौर पर किछु वस्तुक परिचय देबऽ कहलथिन, ई उजरका कलाकंद छैक, ओ पियरका नारंगीके बर्फी, ओ हरियरका परोड़क मिठाइ, ओ ललका मलाइके मलपुआ, ई सब रसमे भरल देखैत छियै जे रसमाधुरी कहबैत छैक। ई कहैत वैदिक जी एकटा रसमाधुरी हाथमे उठौलथिन। केवड़ा खुशबूसँ पंडीजीके मिजाज भरि गेलनि। बजलाह, रहऽ दियौक, ओहि पथियामे की छैक? वैदिक जी झपना हटबैत कहलथिन, ई बिखजीक हेतु आयल अछि। एक कात बदाम, अखरोट, पिस्ता, किशमिश ओ अपजोस, दोसर दिस नाशपाती, सेब, अनार, नारंगी ओ अंगूर। पंडीजीके आँखि नहि ठहरि सकलनि। बजलाह, झाँपि दियौ। वैदिक जी मोरब्बा देखबैत कहलथिन, एहिमे प्रत्येक वस्तु अपूर्व बनौने अछि। ई ई अजनासक मोरब्बा थिकैक आओर ई थिक कुसियारक मोरब्बा। सम्पूर्ण गुल्ली रसगुल्ला जकाँ घोंटि जाउ, एको रत्ती सिट्ठी नहि बहरायत। पंडीजी ऊपरक मोनसँ हँसैत बजलाह, वाह! आश्चर्य केने अछि। वैदिक जी आओर अधिक उत्साहित भए देखाबऽ लगलथिन, देखल जाउ। एहि माटिक बोरुकामे गरीक खीर थिकैक, ओहि बोरुकामे किशमिशक हलुआ, एहि बोरुकामे पिस्ताक मोहनभोग, ओहि बोरुकामे केसरिया राबड़ी। पंडीजी आओर बेसी नहि सुनि सकला, बजला, बेस बेस, आब हमरा आज्ञा भेटौ, एखन अपनेके फलाहारमे विलम्ब भऽ जायत। ओहि कातमे एकटा आओर चंगेरा देखैत छियैक। वैदिक जी किछु सिटपिटाइत बजला, हँ हँ, ओहिमे सोहारी मधुर छैक, विद्यार्थी आओर खबासक लेल। डेरा पर आबि पंडीजी हताके पड़ि रहला। मन मन मनके हूर मारऽ लगलनि, हाय हाय, पहिने बुझल नहि छल। वैदिक फलाहारक आडम्बर पसारि ओहन ओहन बढ़िआँ भोजन भोज्य पदार्थ सब मंगवा लेलक आओर हम ओहिना रहि गेलहुँ। वैदिकवा भारी चलाक अछि। विद्यार्थी खबासक नाम पर सोहारी ओ मधुर सेहो मंगा लेलक अछि। से खायत आओर नफामे ओतेक वस्तु हाथ लागि गेलै। हमरो बुझल रहितै तऽ ओहिना करितहुँ, परन्तु आब तऽ तीर हाथसँ छूटि गेल। वैदिक वाक चलाकी लहि गेलैक, हमही रहि गेलहुँ एहिमे बुड़बक। पंडीजी एहि गुनधुनमे मुँह झपने पड़ल छलाह कि छकौड़ी लाल आबि कऽ सूचना देलथिन, गुरुजी, खिच्चड़ि तैयार भऽ गेल। पंडीजी डपटैत कहलथिन, दुर बूढ़ी, हमरा अपने माथ दुखाइत अछि आ ई शंखासुर चूर जकाँ हमरा नींद तोड़ि देलनि। जा परसऽ गऽ। पंडीजीके तऽ एकदम बिल्कुल वैदिक बला ओ सभटा देखने रहथिन, ओ हुनका हूर मारै छलनि। पंडीजी तेहन जोरसँ डपटलथिन जे छकौड़ी लालके घृत पापड़ आ अचार मंगबाक साहस नहि पड़लनि। पंडीजीके सोचबाक पंडीजीके सोचक मारे खा नहि भेलनि। खा नहि भेलनि। राति भरि पेटमे हर बहैत रहलनि। कोन प्रकारे ओ मधुर मोरब्बा सभ हाथ लागत? यदि ओ सभ वस्तु गाम नहि लऽ जा सकलहुँ तऽ एतऽ अयबा अयबा आओर पेटी अनबाक फले कोन? आब आब कोन युक्ति लगाओल जाय? एहि भावनामे पंडीजीके नींद नहि पड़लनि। भोरे विद्यार्थीके कहलथिन, जा भण्डारीसँ कहि आबऽ गऽ जे गुरुजी फलाहारे करता। ठिठराके सेहो नेने जा जे ओ फलाहारक सामग्री जे होइ से सभटा नेने अबिहऽ। देखिहऽ जे कोनो वस्तु छूटौ नहि, भोजन आ बिखजीक दुनू नेने अबिहऽ। बल्कि तोहूँ दुनू गोटा अपना खातिर फलाहारिये सामग्री नेने अबिहऽ। छकौड़ी लालकेँ एहि आकस्मिक परिवर्तनक रहस्य नहि बुझऽमे पड़लनि। ठिठराक संग लऽ विदा भऽ गेलाह। एम्हर पंडीजी आशान्वित भए पूजा पर बैसि गेलाह। भक्तिपूर्वक ओ सहस्रनाम पाठ करऽ लगलाह, किन्तु संगहि संग मधुरो सभक नाम मोनमे आबऽ लगलनि। कलाकन्द 1, नारंगी बर्फी 2, परोड़क मिठाइ 3, रसमाधुरी 4। थोड़े कालमे सभ पंडितक हेतु बिगजीक सोहारी मधुर पहुँच गेलनि आ पंडीजीक ओहिठाम नहि अयलनि। पंडीजी भविष्यक मधुरक कल्पनामे आनन्दित होइत उठलाह। विद्यार्थीकेँ पठौनाइ काज केलक, तेँ सर्वसाधारणवला चंगेरा आयल अछि। विशेष वस्तु सब पठेबामे तऽ समय लगबे करतैक। जतेक अधिक बीतत समय लगतै एतेक अधिक लाभ हैत। ई विचारि पंडीजी पुनः पाठमे मन लगौलनि। अन्ततः सहस्रो नाम भऽ गेलनि, तथापि नामक फल प्राप्त नहि भेलनि। देखैत देखैत 11 सँ 12 आओर 12 सँ 1 बाजि गेल। क्रमशः पंडीजीके उद्वेग बढ़ऽ लगलनि। ओ चित्तवृत्तिक निरोध करबाक हेतु योग वष्टिक लऽ कऽ बैसि गेलाह, किन्तु कतबो यत्न कयला उत्तर मनकेँ एकाग्र नहि कऽ सकलाह। चंचल चित्त कौखन मलाइक मलपुआ पर दौड़ जाइन, कौखन केसरिया राबड़ी पर, आखिर नहिए रहि भेलनि। पंडीजी योग वशिष्ठकेँ बन्द कऽ उद्विग्न चित्तसँ खराम पर टहलऽ लगलाह। तावत विद्यार्थी ओ खवास अबैत दृष्टिगोचर भेलनि। ठिठराक माथ पर चंगेरा, हाथमे पथिया, विद्यार्थीक दुनू हाथमे एक एकटा कोहा। पंडीजीक तर्कशास्त्र लागल। पथियाक अर्थ मेवा ओ फल, चंगेराक अर्थ मधुर ओ मोरब्बा एवं कोहाक अर्थ गरीक खीर एवं कोहाक अर्थ केसरियाक राबड़ी। तीनू गोटाक अंश बौकामे नहि अटलैक तऽ कोहेमे भरि देलकै भण्डारी। होशियार अछि। आब वैदिक जी बुझौत बड़े गरजैत छलाह। आब हुनकासँ 3 बर हमरा आबि गेल। पंडीजी आश्वस्त भऽ पुनः पूजा पर बैसि गेलाह आ आँखि मुनि जप करय लगलाह। एहन सन कि हमरा कोनो अपेक्षा नहि छल। बरनी लऽ अयलह हँ तऽ कतहु कातमे राखि दहक। विद्यार्थी ओ खवास कने काल प्रतीक्षा कऽ पानि लाबक हेतु चलि गेलाह। तखन पण्डीजी इष्ट देवताके प्रणाम कए आँखि फोड़लनि। आँखि फोड़ला उत्तर पण्डीजीके जे दशा भेलनि तकर वर्णन नहि कऽ सकै छी। पथियामे केरा, चङेरामे कुम्हर, एक कोहामे दही, एक कोहामे चिन्नी, समस्त न्यायशास्त्रक अनुमान खण्डित भऽ गेलनि। तावत छकौड़ी लाल पानि नेने पहुँचल। बजलाह, गुरुजी! पण्डीजी बुमकार छोड़ैत बजलनि, आ दुर बुरी, गुरुजी गुरुजी करय अयला अछि। विद्यार्थी, कनेक सुनि लेल जाओ। पंडीजी, कपार सुनि लेल जाओ, गदहा नहि तन। एक भिनसर गेला से नेने अयला, नेने नेने बेर डुबा देलनि। ओतऽसँ जाकऽ भण्डारीक नाङरिमे सटल छलाह आओर नेने की अयला काँच कुम्हर कपार पर राखऽ। पंडीजी क्रोधान्ध भऽ ततेक जोर जोरसँ कुम्हरके उठाके पटकलखिन जे ओ फच धऽ फूटि गेल। छकौड़ी लाल मुँह बौने ठाढ़ रहला। पंडीजी हुनका फजैतसँ तर कऽ देलथिन। मुँह मुँह ने देखियौन चुहार सन। ई दुनू गोटा बुधियार बनि कऽ गेल छलाह आ लेला की केरा छुछुन्नर कहाँके। जे ने ई बेवकूफ ते ने ठिठरो अछि गदहा। दुनू नकडुब्बा। ठिठरा अपन विशेषण सुनि फराकेसँ घसकि गेल। पंडीजी आब भण्डारी पर लगला। देखू तऽ भण्डारीक पैजपना दिन भरि सहाके जान लेलक आ एखन पठबै अछि ई काँच कुम्हर। खजांचीक सार बनल अछि। जाह फिरता फिरता कऽ अभोग गऽ। ओ की बुझैत अछि हम की एहिठाम कुम्हर खाइके लेल आयल छी? चलह एहन एहिठामसँ विदा हुअ। हमरा ई अपमान? ई कहि पंडीजी थर-थर कँपैत विदा भेलाह। हुनका साफसँ साफमे अगर शक्ति रहितनि, अगर हुनका श्रापमे शक्ति रहितनि तऽ भण्डारीके तत्क्षण ओ भस्म कऽ दितथिन। तावत भण्डारीके ज्ञात भेलनि जे वेदान्तीजी रुष्ट भऽ कऽ पड़ायल जा रहल छथि। ओ भण्डार बन्द कऽ हुनका मनेबाक हेतु अयलाह। पुछलथिन, की अपने भोजन कयल? पण्डितजी कहलथिन, दुर्जी, भोजन की करब कुम्हर? भण्डारी, किएक? आओर फलाहारी वस्तु पठौने छलहुँ। पण्डितजी, घास पठौने छलहुँ वैदिक जीके खातिर विभिन्न तरहके फलाहारी मधुर आ मोरब्बा, हमरा खातिर केरा आ कुम्हर। हम जाइ जाइ छियनि राजमातासँ कहैके लेल। भण्डारी, कनेक सुनि लेल जाउ। काल्हि एकादशी रहैक तैँ खास कऽ कऽ फलाहारी वस्तु मधुर मधुर मोरब्बा बनाओल गेल छलैक। फलाहारी लोकनि सँ ले सँ ई जे उगरलैक से रातिए कुटुम्ब आत्माके पठा देल गेलनि। आइ फलाहारक कोनो इन्तजामे नहि छलै तहन हम की करितहुँ? आब अहीँ कहू पण्डीजी। पंडीजी, ओ बनारसी हलवैया कहाँ गेल? भण्डारी, ओ आइ भोरेसँ सोहारी छनैत अछि। सभ डेरापर सोहारी मधुर गेलैक अछि। अपनोके आयल रहितए, परन्तु ई विद्यार्थी जाके मना कऽ अयलाह। पंडीजी छकौड़ी लाल दिस आग्नेय नेत्रसँ तकैत बजलाह, ई तऽ ई तऽ एकदम अथाह बूड़ि छथि। ई ई ई कौड़ी ई छओ कौड़ीके कहए एको कौड़ीके महग छथि। भोरे जे गेला से नेने अयला पहर भरिके बाद आ कुम्हर। भण्डारी कहलथिन, एहिमे हिनक दोष नहि छनि। हम सोहारी मधुर हिनका दैत रहियनि। ई कहलखिन, नहि नहि गुरुजी नहि लेथिन। एको पलक अवकाश नहि भेल जे हिनका दऽ कऽ हम विदा करितियनि आ दही केरा छोड़िके देबे की करितियनि। तखन 12 बजेके बाद कनेक पलखति भेल तखन फलाहारी वस्तुक खोजमे गेलहुँ। काल्हि बनारसी हलुआइ मोरब्बा बनौने छल। हँ, ओहिमे सँ एकटा कुम्हर संजोगवश बाँचल छलैक से तऽ देबे के पठाइए देने छलहुँ। कहलियनि जे एखन हलुआइके फुर्सत नहि छैक, चीनी नेने जाउ, मोरब्बा बना लेब। आब कहल जाओ हमर कोन दोष अछि? पंडीजी बजलाह, हिनका जँ मोरब्बा बनबैके लूरि रहितनि तऽ हमरे सङ्ग रहितथि आ हँ खयबाक हेतु देल जानि तऽ भरि भरि पेट ई खेता, लेकिन हिनका कुम्हरके मोरब्बा केना बनायल जाइ छै से हिनका कोनो ज्ञान छनि? भण्डारी दौड़ल गेला आ पंडीजीके खातिर बजाबते सब बस्ती पहुँच गेलनि। सोहारी, तरकारी, पचमेर मधुर, अचार, दही, चीनी पर्याप्त रूपसँ। पंडीजी क्रोधक पारा बहुत किछु नीचाँ ससरि गेलनि। ठिठरा के कहलथिन, आब आब उद्ध जकाँ तकै की छेँ? ठाँव कर। तावत एहन संजोग जे भीतर राजमाताके कानमे खबरि पहुँच गेलनि। ओ एकटा बड़का थारमे सबटा फलाहारी मधुर मोरब्बा सैंतिके पंडीजीके पठा देलथिन। पंडीजी गदगद भऽ गेलाह। इच्छा भेलनि जे कने कने खोंटिके सबमे सँ चाखी, परन्तु जी नहि सहलनि। चखबाक लोभके ओ रखबाक लोभ पछाड़ि देलकनि। पेट भरबसँ बेसी आवश्यक पेटी भरब हुनका आवश्यक बढ़िआँ बुझेलनि। से करीब तीन His पेटी भरि गेलनि। पंडितजी भोजन काल एतबा उदारता आइ अवश्य देखलथिन जे सोहारीक दहीक संग अचारो परसबाक आज्ञा देलथिन आ मधुरक स्थानमे केरा। रातिमे ड्योढ़ीक भीतर भोजन रहैक। पंडितजी विद्यार्थी खवासकेँ शिक्षा देलथिन, आइ जतेक जे खयबाक हो से खाइ जइहऽ। पाछाँ कऽ ई नहि कहिहऽ जे मधुरसँ अच्छो नहि भेल। भुसान आ पर बेसी जोर नहि करी, मुरहनसँ पेट भरी। ओहि राति माछ, मांस ओ मधुरक कचूमर कूट भऽ गेल। सेहो मुद्राक लोभ दऽ कऽ पंचकारमे थोड़ेक कसरि रहि गेल। पंडितजी उपदेशक व्यर्थ पंडितजीक उपदेश व्यर्थ नहि गेलनि, किएक तँ ठिठराके डेरा पर अबैत-अबैत बमन होमय लागल, मतलब उल्टी होबय लगलै ठिठराके। आ छकौड़ी लालके पेट फूटि गेलनि, फूलि गेलनि। पंडितजीके भोजन भस्म चूर्ण के फक्की लेलाक उत्तर रददस्त जारी भऽ गेलनि। भरि राति कान पर जनउ चढ़ले रहि गेलनि पंडितजीके। भोर होइत होइत गर्द भऽ गेल जे वेदान्तीजीके हैजा भऽ गेलनि। झुण्डक झुण्ड व्यक्ति पंडितजीके जिज्ञासा करबाक हेतु पहुँचय लगला। वेदान्तीजीके गीताक श्लोक पढ़ि पढ़िके लोकके शरीरके निस्सारता बुझाबऽ लगलथिन। पंडितजी वेदान्तीजीके मनहि मन चिन्तो होमऽ लगलनि जे कदाचित एहिठाम किछु भऽ गेल तऽ पेटी गाम पर नहि पहुँचत। लोकक गेला पर लोकक गेलाक उत्तर कुहरैत-कुहरैत विद्यार्थीकेँ कहलथिन, हौ छकौड़ी लाल, आइ हमरा दुखित जानि कऽ कतहु बिखजी नहि छूटि जाय। जा, अपनेसँ भण्डार जा कऽ चङेरा लेने आबह। विद्यार्थी कहलथिन, गुरुजी, एखन अपनेकेँ छोड़ि कऽ हम कोना जा सकैत छी? पंडीजी खिसिया कऽ कहलथिन, बेस, तखन हम मरैत छी, तोँ बचाबह। ई कहि पंडीजी पेट फुला उर्ध्वश्वास छोड़ऽ लगलाह। छकौड़ी लाल सभटा छक्का पंजा बिसरि गेलनि, बिसरा गेलनि। छकौड़ी लालके बजला, बेस, हम जाइ छी। जखन विद्यार्थी प्रत्यागत भेलाह तऽ पंडितजी बेहोश रहथि। चंगेराके आहट पाबि आँखि फूजि गेलनि। पकवानक गन्धसँ होश आबि गेलनि, किएक तऽ ओहि ओहुओ हालतमे ओ उठि बैसलाह। कहलथिन, पेटी घुसकाके एम्हर लाबह। थोड़बे कालक बाद उपनयनक उपनयन प्रारम्भ भेल। निमंत्रित व्यक्ति सब मंडप पर गेलाह। पंडितजी कुहरैत कुहरैत बजलाह, हौ छकौड़ी लाल, आ आब गोटा बटेबाक बेर भऽ गेल हेतै। जा, हमरा हमर अंश नेने आबह। एक घंटा पर विद्यार्थी मड़बा पर सँ फिरलाह तऽ पंडितजी कुहरैत कुहरैत पुछलखिन, गनह तऽ कए गाड़ी गाही सुपाही सुपारी छौ? ई गाही जे श्रोतागण होइ छै से एकटा गिनतीके, जेना अपना सब गिनै छियै ने 1 2 3 4, तऽ पंडितजी सबके गाही होइ छनि। आ ई गाहीके बारेमे हमरो पूरा अनुभव नहि अछि, तेँ हम नहि कहि सकै छी। कहलखिन जे गनहक तऽ कए गाही सुपारी छौ? विद्यार्थी गनि कऽ कहलथिन, 9 गाहीमे एकटा घटैत अछि। पंडितजी रुष्ट भऽ कहलथिन, ठीकसँ गनह, कम नहि हेतौ। विद्यार्थी पुनः गनि कऽ बजलाह, 2 20 4टा होइत अछि। पंडितजी प्रसन्न भऽ कहलथिन, हँ, आब ठीक भेलौ। लाबह तऽ देखियौ केहन सुपारी छौ। पंडितजी 5-7 टा सुपारी छाँटि कऽ कहलथिन, तोरा सन बुड़बक एहि संसारमे केओ नहि छै। ई 4टा सड़ल दऽ देलकौ, 3टा खखरी छौ, तोँ आँखि मुनि कऽ उठेने अयलह। जा, ई सब बदलि कऽ लाबह, नीक नीक कतरा योग्य सुपारी दिहऽ। जयबाक दिन धरि पंडितजीक पेटी नीक जकाँ एकदम उपटाम भऽ गेलनि। विदाइक धोती पर्यन्त नहि अटलनि। बहुत कसमस कऽ कोनहुना अटौलनि, तथापि पेटीके मुँह किछु अलगले रहि गेलनि। तखन 4-5 भत्ता पाड़ि लऽ कऽ ओकरा बन्हलथिन, खूब कसि कऽ गिरह देलथिन। थाना वीरपुर स्टेशन पहुँचला उत्तर पंडितजी देखै छथि जे भीड़मे केओ टीक केओ केओ टीक ओही आकार प्रकारक, मतलब पंडितजी भीड़मे देखलखिन जे केओ व्यक्ति ठीक ओही प्रकारक पेटी नेने पार भऽ रहल अछि। बजला, दौड़ह छकौड़ी लाल, पेटी नेने जाइ छौ। विद्यार्थी कहलथिन, नहि नहि गुरुजी, पेटी ओकरे छै। पंडितजी तमसा कऽ बजला, हौ बूढ़ी, पाड़ि लऽ कऽ बान्हल नहि सुझै छौ? ओ चोर थिक, दौड़ कऽ पकड़ह ओहि गदहबा। ठिठरा कहाँ गेल? ठिठरा आगाँ बढ़ि कऽ कहलथिन, इएह छी सरकार, पेटी तऽ हमरा माथ पर अछि। पंडितजी अपन पेटी देखलथिन तखन विश्वास भेलनि, तथापि मोनमे खुटखुटी रहि गेलनि। ओहि पेटीवलाके लग जा कऽ परिचय पुछलथिन। ज्ञात भेलनि जे ओ वैद्यजी थिकाह। बस आब की थिक, पंडितजी घुट्टी सोहार मित्रता जोड़ब शुरू कऽ देलथिन जे हमरा रातिएमे दुआनि ढेकार भऽ रहल अछि, रातिएसँ कोनो पाचक यदि हुआ तऽ बाहर करू। वैद्यराज मिर्जईक जेबीसँ अजीर्णनाशक बटी बाहर केलथिन। पंडितजी बजलाह, वाह, खूब चटकार अछि। यात्रा नीक छल जे अहाँसँ संग भेंट भऽ गेल। वैद्यराज, अहो भाग्यम, हमर जे दर्शन भेल अपनेसँ। अपने कतऽ जेबै पंडीजी? हम बेगूसराय उतरब। अहाँ पंडीजी? हम दलसिंहसराय उतरब। पंडीजी, वाह, तखन तऽ सराय लऽ के दुनू गोटाके बादरायण सम्बन्ध भऽ गेल। किछु काल धरि तऽ सङ्ग रहत। पंडीजी, वैद्यजी, किछु काल किएक, अपने 2 बजे रातिके बेगूसराय पहुँचब, ताबत धरि सङ्ग रहब। जखन ट्रेन एलै तऽ दुनू गोटा एकेठाम बैसलाह। कविराज कहलथिन, अपनेक संगतिसँ लाभ उठेबाक चाही, किन्तु वेदान्तक चर्चा कयल जाओ। कोठरीक आरो यात्री सब बाजि उठलाह, हँ हँ, किछु ज्ञानक बात होबे करए। वेदान्ती जीक उपदेश चलऽ लगलनि। दुनू गोटामे खूब गपशप होमऽ लगलनि। शत्रुमे, मित्रमे, अपमानमे, जाड़मे, ई विभिन्न तरहके अपन तर्क वितर्क दुनू गोटा देबऽ लगलथिन। कोनो तरहे पंडीजी लटका लटका के उतारल गेला। ठिठराक माथ पर पेटी के सही सलामत देख कऽ फक दऽ निसास छोड़लनि। बजला, हमरा तऽ भरोसे नहि छल जे तोरा लोकनि पेटी लऽ कऽ उतरि सकबह। अस्तु, एखन टहाटही इजोरिया छैक। एखन विदा भऽ गेने रेतगरे गाम पहुँच जायब। चलै चलह। भोरुकबा उगैत उगैत पंडीजी पहुँच गेला घर। जाइत देरी गर्द केलथिन, कहाँ छियै? केबाड़ खोलू। पंडिताइन धड़फड़ा के उठली आ केबाड़ खोलैत बजली, एतेक राति के, एतेक राति के एलियै हँ? कखन चललियै? पंडीजी कहलथिन, दिनमे अबितहुँ तऽ सब पेटिये पर तजबीज करैत नजरि लगा दिता। पंडिताइन पुछलथिन, से ओहिमे की छै? पंडीजी, से तऽ जखन खोलबै तखन ने बुझबै। ओ सब वस्तु एहि जन्ममे, एहि जन्ममे तऽ अहाँ देखने नहि हैब। सवेरे हाथ मुँह धो कऽ तैयार भऽ जाउ। छकौड़ी लाल ठिठराक माथ पर सँ पेटी उतारि कऽ नीचाँ देलखिन। पंडीजी कहलथिन, ई भानुमतीके पेटारी थिक। देखू ने कोन कोन रङ्गक पदार्थ एहिमे बहराइत अछि। अहाँ फोलू, फोलू तऽ देखू। हम जलाश्रयसँ भेल आबै छी, अहाँ फोलि कऽ देखियौ ताबत। ई कहि पंडीजी जलपात्र लऽ पोखरि दिस विदा भेलाह। जखन पंडीजी क्रूर आचमन कयलाक उपरान्त आङन अयलाह तऽ देखैत छथि पंडिताइन विधवायल सन बैसल छनि। पुछलखिन जे अहाँ एना गुमसुम किया छियै? पंडिताइन बजलखिन, अहाँके मोनमे मे हम की रास गाउ? पंडीजी बजलाह, अरे आइ झगड़ा ठनै छी, रङ्ग बिरङ्गक मिष्टान सब आयल अछि आ ई देखै छी रुसा फुल्ली अहाँ करै छी। पंडिताइन मुँह फुलाके कहलथिन, पंडित जाइन मुँह पुराके कहलखिन, बेस रहऽ दिअ, हम भोजन हम ओहन छुछुआयल नहि छी जे अहाँके मधुरक हेतु रखटल रहब। गरीबक बेटी भेलहुँ तऽ दूरि गेलहुँ। पंडितजी बजलाह, आहि रौ बाप, ई की भऽ गेल? अहाँ अबिते झगड़ामे लेस देलहुँ। पेटीक उपरका पट्टा अलगबैत पंडितजी अवाक रहि गेलाह, हे भगवान, ई कोन इन्तजार भेटल? सौंसे पेटीमे भरि हर्रे बहेरा अमलतास चोप चीनी ओ बिदारी कंद, यानी पंडीजीके पेटी भऽ गेलनि बदला। बुझलियै श्रोतागण? ट्रेनमे जे छै ओ वैद्यराजके पेटी आबि गेलै ठिठराके माथपर आ ठिठरावला पेटी चलि गेलै वैद्यराजके सङ्गे। छकौड़ी पंडीजी छकौड़ी लालके रेड़ऽ लगलथिन, ई बूढ़ी रे अपन पेटी रेलमे छोड़ि देलनि आ वैद्यबाके पेटी उठा कऽ लऽ अनलनि। बुधियारक नाङ्गरि बनै छथि, मुँह ने देखियौन। हँ, चुप केहन लगै छनि। छकौड़ी लाल छिटपिटाइत बजलाह, हम तऽ पारि लऽ कऽ बान्हने रहियै सरकार। पंडीजी उत्तेजित भऽ बजलाह, ओ बूढ़ी, ओ लाल पाड़िसँ बान्हल रहैक, ई पीयर पाड़ि छै से नहि तोरा सुझलौ? आँखिमे मकरजाला लागल छलौ? ई सुनिते पंडीजी आओर छकौड़ी लाल परमे क्रोधाग्नि भऽ गेलाह आ छकौड़ी लालके डाँटऽ लगलथिन। स्त्री कहलथिन जे आब की करबैक, जे होइके छलैक से भऽ गेलैक, अमलतासो कोनो काजेमे आबि जायत। पंडीजी बजलाह, आब घाव पर नोनक बुकनी नहि छीटू, बैदबाक नामो गाम तऽ बिसरि गेल, बिसरा गेल। तेहन वेदान्ती गपमे फँसा देलक जे ओहिमे फँसि गेलहुँ। दोसरा बातक सेहो नहि, ओकर हमरा कोनो एड्रेसे नहि अछि, पते नहि अछि। पंडीजी वैद्यराजके चुनि चुनिके विशेषण देमय लगलथिन। रात्रि शेषमे पंडीजी केबाड़ खोलिके बाहर अयलाह। पंडिताइनके जगाके कहलथिन, रे ए, हमरा दिव्य ज्ञान भऽ गेल। वास्तवमे ई संसार किछु नहि थिक। लोक मृग मरीचिकामे भागल फिरैत अछि। फेर पंडीजी बजलाह, पहिलुका बात सब बिसरि जाउ। एहि बेर हमरा ब्रह्मज्ञान भऽ गेल अछि। आब ई विषय वैराग्य कथमपि नहि जा सकैत अछि। ई कहैत ओ पंडीजी वैद्यवला पेटीके जे छै से उल्टा देलखिन आ उल्टा कऽ फेक देलखिन। पंडिताइन कहलखिन, भला ई कोना भऽ सकै छै? अहाँ 2 साँझक उपासल छी आ हम जाइ छी भानस चढ़ाबैके लेल। पंडीजी कहलखिन, बताय, आइ कतहु भानस हुए? एहनो अछि तऽ हमरा एकटा सबसँ हमरा अहाँ ई की कहि रहल छी? पंडिताइन परसि कऽ जा लगली तऽ पंडीजी बाँहि धऽ कऽ खींच लेलथिन, आइ से नहि हैत, सङ्ग देबऽ पड़त। पंडिताइन कहलथिन जे आब बड़का चंगेरा। पंडिताइन कहलथिन जे हाँसू लाउ, पारि काटू। ई कहैत पंडीजी धड़फड़ाके उठऽ लगला, ताबत पेटी आङन पहुँच गेलनि। वैद्यजी पेटी लऽ कऽ हुनका घर परमे आबि गेलनि। पंडीजी विद्यार्थीके कहलथिन, जाउ, जा आदमी आदमीके बाहर बैसाबऽ गऽ। पंडिताइनके कहलथिन, हाँसू लाउ, पारि काटू। पंडीजी पेटीके पारि काटलथि आ तखन जा कऽ ओकरा खोललखिन तऽ हुनका पूरा भरोसा भेलनि जे हमरा सब सामान भेट गेल। अन्तमे पंडिताइनके ओ अपना गट्टा पंडिताइनके गट्टा पकड़ि कऽ कहलखिन, आइ हमरा सङ्गे अहाँ खाउ। पंडिताइनके पुनः हँसी लागि गेलनि। वेदान्त जी पुछलथिन, अहाँ हँसलियै किया? पंडिताइन कहलथिन, अहाँके विषय वैराग्य कतऽ गेल? वेदान्त जी कतेक काल गुम रहि बजलाह, हँ, ई तऽ बेस मोन पाड़ि देलहुँ, परन्तु प्रकृतिक ओ निवृत्तिके लोक अपन परमे ककरो शक नहि रहै छै। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा रचना छल अपना मैथिली साहित्यके लब्ध प्रतिष्ठित साहित्यकार श्री हरिमोहन बाबूके। ई रचना अहाँ सभक समक्ष पंडित जी हम प्रस्तुत केलहुँ हँ, रखलहुँ हँ। अहाँ सबके केहन लागल से अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। आओर हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।